नमस्कार मित्र लोकनि, हम छी नौटुनकी। अहाँ सब देख रहल छी ठहक्का टून्स। कोनो हमरो देश तक घुरि कऽ देखे। मरमर के ना देख मरमर के, मरमर के ना देख मरमर के। हमर मित्र सब हमरा कम समाज नहीं कहैया। तुनकी वाला हमरा लाइन मारता है, घर में माँ बहन नहीं है का? घर में माय बहन तो सब छै, खाली तो नहीं छै। तुनकी वाला थाम तोरा। रौ बौआ रौ, ई सड़क कतऽ जाइ छै? हम ई सड़क काका, ई सड़क दिनमे तऽ एतै रहै छै, रातिमे कतऽ चलि जाइ छै की जाने गेलियै। ऐं? की कहलकै ई छोड़ा? शहर के छोड़ा सबके तऽ दिमागे टेढ़ रहै छै। आब हम बेचना के घर कतऽ खोजू? जाइ छी आब कोनो उपाय लगाबह। बेचना छोड़ो रौ, बेचना रौ, बेचना रौ, रौ बेचना रौ, बेचना। अरे तोरी, ये तो सोनमा की आवाज बुझाता है। ये बकलोल गांव से शहर कैसे आ गया? देखै छी बाहर जाकर। कनी नीक जकाँ बैठो ना रे सोनमा। हाँ रे बेचना, देख काल्हि तू गाँव में छले तऽ भैंस चरबै छले, आ आइ तू शहर में आबि गेले आ सूट बूट आ टाई लगा के बैसल छै तऽ बेसी जानै छै ने। अरे बकलोल, अब हम शहर में आ गए हैं तो उसी तरह से ठाट बाट में रहना पड़ेगा ना। हाँ, आ सुनो, हमको बेचना उचना के नाम से मत बुलाओ। अब हम हो गए हैं बीसी नंदन, बुझला ही। अब बोलो, कथी खाएगा पिएगा? खानाई पिनाई के बात बाद में करिए, पहिने कह पैखाना कतऽ छौ? हमरा बड्ड जोर से झर्रा लागल है। आओ मत चल जाओ बकलोल कहीं का, हमसे मिलने आया है गांव से कि हगने आया है? अरे तोरी के, ई पैखाना है कि दो महला? ई केना बैठते यही पर? ऐसा निमन तो हमार गाँवे है। उठाओ लोटा आ चल जाओ चौरी में। हो भाव, ओ बुझाइए धोतिये में भ जात। कोनो उपाय तो करऽ पड़ले। आइडिया। अरे लगता है गांव से सरलहवा माछ खा के आया है। प्राण निकलि गेल छल हमर। ओह, हैग तऽ लेली, आब धो कथीसँ? पानियो नहि देखै छियै। एना करै छी, एहि ललका पर्दा में पोछि लै छी, बेचना के पतो नहीं चलते। मित्र लोकनि, एतऽ तक आबिए गेल छी तऽ कने चैनल के सब्सक्राइब सेहो कऽ दियौ, आ वीडियो नीक लागल तऽ लाइक शेयर सेहो करियौ फटाफट। आ वीडियो संबंधी किछु कहऽ के अइ, लिखऽ के अइ तऽ कमेंट में लिख दियौ। अखन के लेल विदा मंगै छी। नमस्कार, वीडियो देखबाक लेल धन्यवाद।